साजन जी मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। अरे कोले बॉबी हवा बाबू चल जाबा लुधियाना कमा क लेबा हो, लड़की देखे जाय छ बाबू बजा क देखबा हो। कतबो रिटायर कर लेबो ना अंकल, तो हम तोरा हाथ में आवे वाली छिया। कल और बल से काम ना हो तो छल से काम लेना चाहिए। हमर ननद के हेते घर देखी नंदोसी जी देखैला एतै है। खाना पीना में की सब बना लै छियै? चोखा बनाबे हो भैया आलू के? हाँ चोखो बना ले छी, मेथी के पराठियो बना ले छी, हर चीज बना ले छी। के तोरा बारे में हम कते सपना देखे छी, हाँ, कि हमर बेटी पढ़ लिख के नाम रोशन करे, हाँ, लेकिन तू सब तब आ पढ़ाई लिखाई सबटा बंद कर देले। रीलो सब बना के फेसबुक पर लोड करै छियै? हाँ कभी कभार कर ले छियै जब शौक लगे है तो। बुझियो। ए चोटा आरामजादा मारेंगे ऐसा चमेटा कि यही मुंह दोगे, यही मुंह दोगे। जमीन कतौ 6 साल से केकरो जरे, 9 साल से केकरो जरे, अब तो हम हूं नया में भ गेलियो ना। सबके जिंदगी के साथ खेलता, सबके साथ खेलता। केकर फोन एलै भाग। अननोन नंबर, ई नंबर तऽ चिन्हबो नहि करै छियै। बा केकरो रहो, हमरा कोन मतलब है के अननोन नंबर से फालतू के केला हम बतियाउ। दाई गे के है जे हमरा बेरी बेरी परेशान करे हाँ? आय मा जक की है बज्जर खसुआ कर फुट्टा जे तो फोन पे फोन किए जा रहल है। हाँ हेलो। हेलो। के बजै छी अहाँ यौ? की हमरा बेर बेर परेशान करै छियै? परेशान नहीं करै छी, हम अहाँके अपन आदमी बाजै छी। ओहो हो हो, जान न पहचाना, हम तोहर मेहमान। ज्यादा बकू नहीं, हमरा पर किया फोन करै छी हमरा नंबर पर? अरे अहाँ से बात करे के छै ताहि दुआरे फोन करै छी। देखू ने हम अहाँके चिन्है छी नहीं जानै छी तो हम अहाँ से किया बात करू? अहाँ बढ़िया जकाँ हमरा चिन्है छी। हम अहाँके चिन्है छी? हाँ। भैया ने सके अगर अहाँके हम चिन्हती तो अहाँके नंबर हमरा फोन में सेव रहते ना कि अननो। अहाँ हमरा बढ़िया जकाँ चिन्है छी और ओहो से बढ़िया जकाँ चिन्है ला चाहै छी तऽ अहाँ हमरा से मिलू। बज्जर खसुआ जान ने पहचाना, हम तोहर मेहमान जे कर रहल है आय के है नहीं हम चिन्हबे नहीं करे छी आ ओ कहे चिन्है छी आय और मिलेला कही। की करू की करू, अगर नहीं कहूँ मिलो तो ई नहीं रहो परेशान नहीं करे हमरा। देखो छी एक बार मिल कऽ आखिर छै ई के। हाँ ठीक छै, हम अहाँ से मिलब। कहाँ आबऽ के छै बोलू? अहाँ के गाम के जे कच्चा वाला रोड छै ना, हाँ हाँ ओतै आबि जाउ, हम ओतै अहाँ के इंतजार करब। ठीक छै, आबै छी जल्दी हम, रखू। फुट्टा के छै ई? खैर कोई रहो, देखला के बाद तो अपने आप पता चल जेतै कि के छै आ नहि छै, आ चिन्है छी कि नहि चिन्है छियै। भौजी ये, ये भौजी ये, ये बहरी। ओ ई तो नींद से सुतल है के जगेबे तो चार गो बातें हमरा कह देत। की करू हम, जब तक भौजी सुति के उठते उठते तब तक तो हम ओकरा से मिल कर चलि एबै। हाँ एक काम करै छी, छोड़ि दै छी भौजी के, हम जाइ छी अकेले कि देखै छी कोन फुट्टा बजर खसुआ की है और कैला हमरा से मिलेला चाहे है। हाँ अरे नायक नहीं खलनायक हूँ मैं। के है नायक के है खलनायक से सबटा निकाल देबे हम सब। ओ आइ हो किया फोन करै छल हमरा? हाँ हम ही फोन करे छलियो, कोई दिक्कत? हमर नंबर कहाँ से एला, कहाँ से एला हमर नंबर और हमरा किया फोन करे छला तू? अरे आइ काल्हि तऽ प्रधानमंत्री के नंबर निकलि जाइ छै, तऽ तू कोन चीज छी? काज बताब किया फोन कऽ के बजेला हमरा तू? देख पोपी, हम तोरा चाह लगलियो, तोरा पर हमर दिल आबि गेलो। हमरा? हाँ। हर तू ई बात कह रहल छह? आयो कनको तोरा शरम लागे छह कि नहीं लागे छह? आय अपने ही गांव के लड़की के, अपने ही टोल पर के लड़की के तू ये बात कह रहल छा? शरम आवे के चाही तोरा। और तोरा की लगला कि हम तोरा नहीं चिन्है छिया? बहुत नीक जिका चिन्है छिया, बहुत नीक जिका कि तू ना लछतरपुर वाली के घर वाला छा और एक शादीशुदा इंसान भऽ कऽ एक लड़की के साथ एहि तरह के व्यवहार, छी। अरे ओते डिटेल में तोरा जाय के नहीं छौ, सिर्फ तोरा पर हमर दिल आबि गेलो, बस दिल आबि गेलो। और तोरा की लगला तू हमरा प्रपोज करबा, तोहर प्रपोजल हम एक्सेप्ट कर लेबा? कखनो नहीं, कखनो नहीं, छी। देख फूफी, जे हमरा पसंद आबि जाइ छै ओकरा हम हासिल कऽ कऽ रहै छियै, ओनाहियो तू हमरा पसंद आबि गेल छी। पसंद? लेकिन तू एकटा बात कान खोल के सुन ला, हाँ? हम कोनो चीज नहीं छियै बाजार के जे तू पैसा दऽ कऽ खरीद लेबह, हाँ? हर कोनो हम लोभी लड़की नहीं छियै जे तोकरा तू कुछो दऽ कऽ फुसला लेबह। अरे हम मिथिला के बेटी छियै और अपन बाबू के मान सम्मान पर कहियो कोई आँच नहीं आबे देबै, कहियो नहीं। देख फोपी, जब सीधी औरी से घी नहीं निकले छै त टेढ़ क लेबाक चाही। कतबा औरी टेढ़ करबा ना अंकल, तो हम तोरा हाथ नहीं आवे वाला छिया। हाँ, और जितने डायलॉग हमरा ल मारे छा, अगर ओते डायलॉग अपन कनिया ल मारबह तो शायद उ तोरा मानता दान तो तोरा से प्यार करता। हाँ, अब बात करे हमरा ल लंबी लंबी बात फेंके है, कोई दाढ़ी मोछ रंगैला से कोट पहनला से, हाँ, छौरा नहीं बन जाए छे। अपन उम्र के ख्याल कर और जाके अपन बीवी पे ध्यान दह, बीवी पर हमरा फंसावे के ना छोड़ दह, सपना छोड़ दह। और हम तोरा से जिंदगी में कहियो प्यार छी ऐसा नहीं मर किया नहीं जा। ए! कल और बल से काम ना हो तो छल से काम लेना चाहिए। अपना किशोरी जी के टहला बजेबै, हम मिथिले में रहबै, हमरा नहीं चाही सुख आराम, यो हम मिथिले में रहबै, हमरा नहीं चाही सुख आराम, यो हम मिथिले में रहबै। फफी, ये फफी दाई कहाँ गेले? नहीं गेले, रुको बुढ़वा के कहै छियै। बाबूजी, बाबूजी। आ कन्या की कहलियन कि फफी के देखलखिन हन? बुझ, हम कतऽ से देखबै फोफी के? हाँ, फोफी तऽ यहाँ साथे नहीं रहै हर हमेशा, तो हम की जाने गेलिए फोफी कतऽ गेलै नहीं गेलै। अरे बाबूजी, हर हमेशा हमरा साथे तो रहै छथिन, लेकिन बीचे में से उड़ जाइ छथिन कतऽ ने कतऽ। बीचे में से उड़ जाए? हाँ, हम सुतले छलिए आ उठ के कतऽ ने कतऽ चलि गेलै। बुझ, ई अहाँ के ध्यान दै के चाही ना, आखिर अहाँ के लग में से उठ के कतऽ गेलै नहीं गेलै। हाँ, अहाँ जे हमरा लग गेलहुँ पूछै लए, हम की जाने गेलिए। बाबूजी, हम नींद पड़ गेल छलिए, हम की जाने गेलिए कि उठ के ई कतऽ गेलै, आ जहन जे छै हम सुति रहलिए आ हम जे छै उठलिए तऽ देखलिए नहि छलै सुतल। हाँ, ओ नहीं तऽ लापरवाही केने रहियो, हमरा बेटी के लापरवाही केने रहियो, आ कोनो तरह के बात हैत तकर बाद अहाँ के बुझा दे। अरे हम लापरवाही करे छियन? अहाँ के एना के कहैत रहै छी, ये हमर जर जुआन बेटी या, एकरा पर ध्यान देने रहियो, चाँकि देने रहियो कि कतौ हमर हमर कतौ जाय नहीं, हाय, आ तब अहाँ लापरवाही कऽ दै छियै, छोड़ि दै छियै। लापरवाही हम नहि केने छियन। दिन समय खराब या, जर जुआन बेटी या, कतौ कुछ भऽ जेतै तऽ कतौ भऽ के रहब। तें चलते कहै छियन, तें चलते कहै छियन कि सबेर सकाल बियाह शादी कऽ कऽ अपन चिंता जे छै फ्री भऽ जाथिन। हाँ, हमहूँ बुझै छियै, हमहूँ बुझै छियै जर जुआन बेटी या ओकरा बियाह शादी कऽ के फ्री भऽ जाओ, हाँ, लेकिन हमहूँ की करू, ढौआ पर नहि हेतै ये बियाह। हाँ। उ तऽ जानलियै, लेकिन दिन समय खराब छै बाबूजी, आ बियाह शादी कऽ देथिन तऽ बढ़िया भऽ जेतै, हमरो चिंता चुप दूर भऽ अहाँ, यहाँ सबके चिंता या, हमरा नहि चिंता या। हाँ, हम बेटी के बाप छियै, हमरो बहुते चिंता या। बात करैया कहलहुँ कि खुरपी लिअ, हम देखै छियै अगल बगल में खोज के, कोन के सहेली तऽ सहेली सबके अंगना में चलि गेल हेतै। हम तऽ देखै पूरा छी। खोजलियन हन घर आंगन में, जाउ नहि मिललन हन। जाउ अहाँ, हम देखने आबै छियै। बुढ़बा कहीं के बुझियौ तऽ हमरे पर कहै छै, आ ई खेलकड़ी जँ बुझै छै कि हमर भौजाइ सुति रहल चाहे कोनो काम करे लागल कि उड़ि मारै छै, आ पता नहि कतऽ उड़ि मारलकै। जाते बुढ़बा खोजल, हम तऽ सौंसे खोजि के जे छै हम जाइ छियै। एको साँझ के खोराकी नहीं है जाय मर्दाबा के घर में, तै मर्दाबा के देखा ना सूट बूट चढ़ा लै छै आ निकलि जाइ छै। ई नहि सोचै छै घर में की है या नहीं है, से तनको परवाह नहीं है। कथी हमर घरवाली खाइत नहीं खाइत, दूगो रुपया पैसा के सोचत से नहीं। सब दिन के आदत है, तै लागी जे बोलै छै हम कर फुटवा के तऽ हमरा हमेशा ठोटियने रहै छै, हमेशा गरियबैत रहै छै। रे बजर खसा, नीक बात कहै छै तै लागी हम अदला छी, हम एते बुड़बक आ। जहिया से बियाह शादी जाई घर में कऽ के अयली तहिया से दुख काटि दै छै। दैवा भगवान के हम की बिगाड़ने रहियै नहीं बिगाड़ने रहियै से एहन मर्दबा से हमरा बियाह भए गेलै। हम जे जान रहितै जे बियाह कयला के बाद एते दुख होइ छै तऽ हम नहि बियाह करितै, माय बाप के करबे से नहि करबे। बज्जर खसुआ कहाँ गेलै नहीं। भौजी। हाँ फूफी दाई बैठू ना। गे my, गे my, हाँ ये ये मुँह कान केहन लगा यहाँ के? ये दाई मन तन खराब छला है की? नहीं ये दाई मन तन नहीं खराब या की कहूँ, एक दिन खाइ छी एक दिन ला झोकै छी, एगो सीधा पानी नहीं है घर में। आ मर्दाबा के जे हम कोनो बात झाँझा कऽ के दौड़ै छै, अहीं कहियौ तऽ एना करे के चाही? ओ हानि कि घर वाला है सूट बूट लगा के है बबुआनी झाड़े है आ घर वाली एगो भिखारन के तरह लगै छै। आइ कुछ कहै नहीं छियै? कथी कहियै दाई, कथी कहियै? कहै जे जाइ छियै तऽ फटाक से नी मार बैठत, फटाक से नी गाड़ी दे देत। आ कभी यहाँ ये सूट बूट चढ़ा के अहाँ कते दिन ले घूमबै? आ आइ जाके दू प्राणी छियै दाइये, काल्हि जाके दूगो बाल बच्चा होतै ओकरा बारे में नहीं सोचतै? आ दूगो पैसा कमा खटा के रखतै तब ना धिया पुता रहतै ओकरा बारे में सोचतै, पढ़तै लिखतै नहीं करतै? देखियौ भौजी, ई सब बात अहाँके घर के अहाँ केना जानबै, केना करबै, की करबै से अहाँ देखू। लेकिन हम एगो बात कहै आयल छली हँ, पता नहीं केना ने केना कहाँ से ने कहाँ से अहाँके घर वाला हमर नंबर ऊपर केला, हमरा फोन करै छला हँ। ई बात हम अपन हाँ, भौजाई के बाबू के अखन तक कहने नहीं छियै। अगर हमर भौजी के हमर बाबू के ई बात पता लगतै ना तऽ अहाँ घर वाला के मारि मारि के हुलिया बिगाड़ि देत, पहिले से कहि दै छी हम। ये दाई, ये दाई, खाली अहाँ सुनैत रहू कि हम की की कहै छी। कहाँ से ने कहाँ से अहाँके घर वाला नंबर ऊपर कऽ लेला हमर, हमरा फोन कऽ कऽ आ कच्चा वाला सड़क जे है ओतऽ बजौने छल हँ। आ ओतऽ जे हम गेलियै, हम तऽ नहि चिन्हियै तऽ हम चलि गेलियै। आ ओतऽ जे हम गेली तऽ पता है हमरा की कहै छल? कथी कहै छलियै? कि हम तोरा से प्यार करै छियौ फूफू। हाँ? हाँ। अब अहीं कहियौ, एक गांव के भऽ कऽ एक टोना पका भऽ कऽ एहन बात कहता है? आँय? एहन बात? अरे उ बेवकूफ हो गेलै बजर खसुआ, पगला गेल है। उ पगलायल है लेकिन हम नहीं पगलायल छी, हम साफ इनकार कर देलियै। कहले तोरा जी का बेशरम हम नहीं छी और वहुना भी हमर भाई बाप के पगड़ी के ख्याल लिया हमरा, हम कोनो भी एहन काज नहीं करबे जैसे कि हमर भाई बाप के नाम नीचा हुए, ना कटे नाम हंसे। ताहि दुआरे हम अहाँके कह एहि दुआरे अयलहुँ हँ कि अहाँ अपन घरवला के समझाओ बुझाओ, ओकरा कहियो हम छियै समझदार तऽ हम छोड़ो देबै तऽ चलतै, लेकिन दोसर कोई के जे एहन बात कहत तऽ छोड़त? एगो छोड़त, दूगो छोड़त, तेसर तऽ पिटबे करत। हम अहाँके गोर लगै छी, समझ ले वो बैठे मर्दाबा घरे तब ओकरा से कहै छियै कि कोन खेला बेला तू कर रहल छै? गाँव घर के बहिन बहिन नहीं भेलै, गाँव घर के पितियान पितियान नहीं भेलै, आँय? गाँव के माय भेलै ओकरा माय बहिन नहीं भेलै? एहन चुतिया हो गेलै ओकर फुटा बजर खसुआ। आँय अहाँ जाउ, हम अहाँके गोर लगै छी, अहाँ संगे जे कैलक तेकर हमरा माफ कऽ दियौ। आ ओ मर्दाबा जाबै छै तऽ ओकरा देख लियौ घरे जे गति ने से गति हम करबै जाय। ओ कथी समझ लेलकै हन? देखियौ भौजी, अहाँ ओकर कन्या छलियै हँ ताहि दुआरे आबि कऽ सारा बात कहि देली, फेर बादमे कहियो हमर दोष नहि देब, हमर दोष नहि देब, ठीक छै? ठीक चलै है, छी अपना घरवला के समझा ले, समझा ले अपन घरवला के। कहला में नहीं छै घर पर खरने कान पर बीड़ी बज्जर खसुआ रे, घर में खाय ला है ना वो बाहर ढेकार। ई देखू त गांव घर के बो बेटी के एना छेड़तै एना अथी करतै आ यो बैठै त मर्दा के मुंह के पकड़ के चुल्ही में घुसिया देलियै त हमरा नाम ला छत्तरपुर वाली ना। पाती पाती त आइ हम दे देबै छौरिया के। आँय, ई कहाँ चल गेल नहीं चल गेल कोनो पता नहीं चलैया। आँय, कत्ता कत्ता ले गाय गाय कहाँ गेल छलै? बाबू तू गाय कहाँ गेल छलै? ओ मार कत्ता तू हुल बुलाइ छै? आँय, हमरा देखते मात्र हुल बुलली तोरा देख धऽ गाओ। ओ हम गेल छलियै रीता के पास में सहेली से मिले ला। ओ रीता के पास में तोरा के कहने छलौ? रीता गीता के पास में चला गई? आँय, तोरा के कहने छलौ? आइ जब भौजाई के सुतले छोड़ देली अपने तू निकल गेले। आँय, बाबू तोरा एको रति डर भर नहीं होइ छौ? आँय, आइ जे जर जुआन भेलै जुग जमाना खराब छै। आँय, आ बिना कहल गार्जियन के कतौ निकल जाइ छै। बाबू कहलकै कतौ जे कुछ भऽ जेतौ तऽ हम की करब गे? कहलकै कनी मेहंदी लगा देला ताहि दुआरे। भाग तू बेसी अथी भऽ गेली मेहदी लगबै वाली हाँ? के तोरा बारे में हम कते सपना देखै छी हाँ? कि हमर बेटी पढ़ि लिख के नाम रोशन करे हाँ? लेकिन तू सब तब आब पढ़ाई लिखाई सबटा बंद कऽ देले, सबटा बंद कऽ देले। आब समझ गेलहुँ, समझ गेलहुँ। आब हम तोरा एते आब बेसी दिन नहि राखब अपना ओतऽ, नहि राखब तोरा। शादी बियाह कऽ के अपन सासुर भेजबो। शादी बियाह? हाँ बाबू, तू केहन आब जल्द से जल्द एगो लड़का देख के तोरा हम शादी बियाह करब। हम शादी बियाह नहीं करवाली छियै, नहीं हम करबै शादी फिर? बियाह। कथी? शादी बियाह नहीं करबै? हम अखन पढ़ब। पढ़बे? हाँ। आब सबटा पढ़ाई लिखाई तोर बंद। अखन के अखन हमर कुर्ता ला, अखन के हम जाइ छी लड़का देखाबै छी कतौ। बुझियो कखन ई बुढ़वा गेलखिन आ से अखन तक नहि एलखिन हन। ई कत्ता ने कत्ता कोन विदेश चलि गेलै फोफी से नहि जाय। भातो पसा के ताले खानो कहाँ पीनो। छै? गेल छल सखी बहिन बाहर के अंगना में बुलै ले गेल छल, देखियो हैया खोज के आनलहुँ। बुझियो की कहै छी, एकरा लागि के तऽ अपने तंग तबाह भऽ जाइ छी। छलकरी कहाँ छलियै आँय? फौजी कनी काज से गेल छली सहेली लग में। अहाँ जे कनी घर पर रहती है तऽ कोनो काम काज तऽ हम आरो देखती है। आँय, खानो पीनो नहि अहाँ बनबै छी? आँय, खैर जाउ जाउ। कहलियनि बाबूजी। की कहै छी कनिया, की कहै छी? एकरा लागि के टेंशन में रहै छी हम अपने। अरे वएह चिंता जे छै हिनका हम दूर कऽ रहलियनि। कहलियनि जे शादी राम घरजोड़ा जी के हम फोन केलिए हन। अहाँ बुझलखिन? अच्छा। आ ओकरा जे छै सब बात बतेलियै जे हमरा एकटा ननद यऽ, नीक लड़का हम चाहै छी, नीक घर खानदान जे छै नीक मिली। बतियलियै? हाँ। हाँ। तकरा जे छै दाई के जे छै हम बियाह करबै। कोन गांव के लड़का छी? ढोराईपुर के झूना लाल के बेटा छै। ओ झूना लाल बाबू के बेटा भेलै ढोराई? हाँ। ढोराईपुर के। हाँ, तो शादी राम घरजोड़ा जी कहलखिन हन हाँ। कि हम लड़का वाला की भेजै छी, देखा सुनी कऽ ले। ओ यानी कि लड़का वाला आबि रहल छै अपना दाई के देखा सुनी करे ले? हाँ। चलू भगवान भगवती करो कहुना कह के हमर बेटी के बियाह भऽ जाए, ठीक रह। हाँ। अपनो सब देख लेबै लड़का के, अगर पसंद पड़ि गेलै तऽ इएह लगन में बियाह शादी कऽ के फ्री भऽ जाए। की कनिया? हाँ, तऽ तब- एना करथिन ना। हाँ। ई जे छै किछु नाश्ता पानी के जे छै जाके व्यवस्था कऽ लेथिन आ हम जे नाश्तो छै- पानी के व्यवस्था करे पड़तै, कुर्सी टेबुल से आने पड़तै, सब हाँ। किछ के व्यवस्था करे पड़तै ना। तऽ कनिया अहाँ एम्हर के तैयारी करू, हम एम्हर नाश्ता पानी के अच्छा तैयारी ठीक छै, ई जाके ई सब के व्यवस्था करथिन। करू। हाँ हम ठीक जाके छै, जे ठीक तैयार छै, करब। हम देखने आबै छी। बुझी ई खेलकरी कथी आइ पाइ करै छी अहाँ? आँय? आँय? काज करै छी तऽ ई सब छोड़ू, चलू अहाँ तैयार होइला। तैयार होइला? हाँ। किया? किया कि आब हम अहाँ के ससुराल जाय के टिकट कटवा रहली हन। की कहलियै? अहाँ अपन भैया से फिर से शादी करबै? दूर खेलकरी नहीं तो दाइ गे दाइ। तीन हाँ, ये हमर भैया से नहीं भेल कि हम अपन भाई से बियाह करबै। हाँ, हम अपना भैया से बियाह करबै। चल चल तैयार होइला। अरे खेलकरी छोड़ ना, कहीं के। ना। अरे कले बबी हमा बाबू चल जाबा लुधियाना, कमा क लेबा हो, कमा क लेबा हो। लड़की देखे जाइ छ बाबू, बजा क देखबा हो। लड़की देखे जाइ छ बाबू, चला क देखबा हो। बौआ। हाँ। तोरा तोहर मर्जी, जन्ना मन तो तना बजई है आ चलई है, हर चीज सवाल के जवाब पूछिए। हाँ बाबू, हम लड़की के अपने से बजेबै, चला क देखबै ऐ जे जे बजे में टैलेंट है कि नहीं। हाँ, ई सब दिन के सौदा छै रे बौआ। आ जिंदगी ओकर संगे काटे के है। हाँ हाँ हाँ, से बाद में हमरा तू ने कहिए से तू ही हमरा फंसा देने। बाबू। हाँ। मौसा के नहीं कहल हक? पहिले कहबै ना, पहिले तू अपने देख ले ना, बाद में कहबे मौसा के। मौसा के फोन कऽ के कहने रहिए जे मौसा तूहू आबहक, लेकिन नहीं एलै। ठीक है, कोनो बात नहीं, दुनू बाबे बेटा बेटा जाइ छियै का देखा सुनी बना कऽ लेबै। रखबी तू? हाँ, दुए आदमी ने फैसला करबी? हाँ, हाँ, तब हाँ। मौसा की कर तू से कह। ठीक है, चलो। हाँ? चलो। लेनो तो ए, लगबी। रुका रुका रुका, यहाँ मोड़ पर रोका रोका, यहाँ मोड़ बाबू। हाँ। यहाँ गाँव जाके आबा। चल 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 बौआ। चलो बाबू, बड़ लेट भऽ गेलै हौ। देखे मेरे आंखें। आ ये पहिर उहिर के कहाँ तैयारी होके चलली? की बात छै? आ घर में खाना खोरा की नहीं है, कोनो चीज तऽ नहीं चिंता या आ कोट कमीज पहिर रहे छै जेना लगै छै कोई वीआईपी के बेटा या तेना। कतऽ चलिए? अरे कम जोर से बोला करो, काम है तब ना जा रहे हैं, हैं? ओ कोन ऑफिस कहाँ पर लागल छी? कहाँ पर ही ऑफिस? कोन ऑफिस में छी कलेक्टरी करेला? आ जुबान लगाएगी तू, जुबान लगाएगी तऽ कथी हमरा नहीं पता अहाँ कोन गुल खिला रहल छी गामी से। आ ये शरम विचार नहीं है कोई गतर में, लाज विचार या कि नहीं से पहिले हमरा कहू गांव घर के बेटी के एना हाथ छेड़छाड़ करबै आ केकरा मोबाइल पर अहाँ फोन करी से हमरा बताओ बताओ ना किसके मोबाइल पे फोन किए किसके मोबाइल पे फोन किए हैं? जवान लड़ाएगी तू हम नहीं जाने छे रे कुटफुटा हम नहीं जाने छे जे तू केकरा मोबाइल पर फोन करी से हमरा नहीं पता है हमरा पता नहीं है बता अरे तू हम पे हाथ उठाएगी नहीं तोरा पर हाथ उठबाओ तोरा पूजा करियो पूजा करे लाख जे रहते तब करतियो कर फुटा बजर खसवा रहता बहुत ज्यादा तुम बोल रही हो बहुत ज्यादा बोल रही हो कथी बोले छे रे कोट का में झाड़ ले छे जे हम बड़का बाप के बेटा छी आ कहै छै कि जेबी में पैसा ना फुटानी करैया जे फुटानी कोरो फुटबा तुमको तो हम नहीं बाद में देखेंगे लेकिन अभी मैं जहाँ जा रहा हूँ मेरा काम होने दो इसके बाद तुमको देखेंगे ए कहाँ जाय देबो कहाँ जाय देबो तोरा तोरा कोनो मुंह फोड़ देबो कर फुटा तू कथी बुझै छी तुमको इतना समझा रहे हैं तुमको डर नहीं होता है, हैं? मुंह बंद करो नहीं तो जुबान खींच लेंगे तुमको जवान अरे मेरे खींच लेबी काम में तू तुम हमार। दखल अंदाजी करेगी कोर फुटवा आब हम नहीं सहे वाला छो एते जुलूम कोई भी काम में जो है सो हर हर खटखट हर हर खटखट करती रहती हर हर खटखट कर छी तू जा रहा छी नौकरी पर सब हर हर खटखट कर छी रे कोर फुटवा अरे शुभ काम में तुम जो है ना बोलना बंद कर दो कहीं मैं जाता रहता हूँ तुम मत बोला करो दही चीनी खिया देता जतना बना दियो मुंह झरका देबो रे कोर फुटवा बजर खसो देखेगी, हैं? मार देना त रे मार देना एते दुख दै छै से ओइ से पहिले मारेंगे तऽ मर तुम। जैती हम अभी जाने दो इसके बाद हम उधर से आते हैं तुमको देख लेंगे अभी जे हम जे तोहर करली हम जे लात जूता नहीं खैले तब के बात हो आ तू कथी बुझै छी सब दिन लखन हम जुलुम तू करैत रहबे हम सहैत रहबौ अखन के अखन नहिरा जा छियौ आ ई अपना गांव से 10 गो समाज के बोला के लाबै छियौ आ तब तोरा पर पंचायती नहीं बैठलियौ तब तू बुझिए ए दोस्त ए मंगरुआ हाँ दोस्त और बता केना छी आ, ठीक है अपन का अपनो बढ़िया छै लेकिन थोड़ा सा प्रॉब्लम आबि गेल छै Problem? ताहि दुआरे तोरा फोन केलियो एहन कोन प्रॉब्लम बता अरे बाते ओहन छै सब जगह बतबै वाला नहि छै गोपनीयता बात छै दोस्त कोनो बात बुझबै तब ने हम ओकर उपाय खोजबै आगे रे चल ना बतबै छियो चल हमर ननद के हमर ननद के हेतै घर देखी नंदो सीधी देखैला एतै हे हमर ननद के हेतै घर देखी नंदोसी जी देखैला एतै हे देखैला एतै छेका छेकी हेतै देखैला एतै छेका छेकी हेतै आ निक दिन देखी के निक दिन देखी के का देबै सुबह सुबह देखैला एतै हे निक दिन देखी हाँ समझाउने गाओ अहाँ तो समझाउने गाओ बैठ के हाँ, ओतऽ लड़का वाला पहुँच गेल है आ तब अहाँ सब एतऽ समझाउने गाबै छी हाँ, कहाँ है कहाँ देखै जा देखै जा तऽ अंगना लऽ के अइयै गै अंगना लऽ के अइयै हाँ कि दरवाजा पर कुटुम के बैसेने छियै ओतऽ आबि गेलखिन हाँ आबि गेल है कन अहाँ तैयारी केलियै बाबूजी हम तैयार भऽ गेल छियै अरे यहाँ तऽ नहि कहै छी दाइ तऽ कहै छी दाइ के तैयारी केलियै हाँ दाइयो तैयार छथिन तैयार छियै दाइ के तैयार कऽ देलियै हाँ ए गे ई पेंट किया छोट हो गे हाँ, ई पेंट पेंट किया छोट हो बाबू स्टाइल है हम मोड़ लेने छी देखै छौ मोड़ लेने छी स्टाइल है स्टाइल झड़बा तू हमरा ना हाँ, स्टाइल झड़बा नीचा कर नीचा कर पेंट के करै छियै ला मार लैया स्टाइल झाड़ैया स्टाइल आई फराक क्या छोट हो गया हाँ, उठ सा उठ सा उठ ठाड़ एतबा टा फराक किया होगा हाँ, ये कनिया ये एकरा घीचू तो फराक के नीचा तक घीचू अरे एतबे टा छै बाबू जी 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 को ऐसे से कर छै फाड़ दे घीच क मत बेटा है कि हम जींस पहिने पहिरल जाइ छै अरे एतबे टा है हाँ, ई कोन दर्जी सिल्क हो गई ई कोन दर्जी सिल्क हम रेडीमेड खरीदलिए रेडीमेड देखी त देखी त। कम से कम एहि ठौना तक रहे के चाही फराक के हाँ, आ तब देखै छियौ ऊपरे तक है कन फराक हाँ, ठौना तक नहीं तोरा लेके चाही बाबूजी आब एहने कपड़ा बिकाइ छै है चुप एहने कपड़ा बिकाइ छै एहने ऐसे नहीं कहता है हमरा तू साड़िए पहन के तैयार भ जिए कहता है ना चुप लबर लबर नहीं बाज आ कहलियो लड़का वाला नंग लबर लबर नहीं बाज है बुझली सादगी से रही है तू ओतऽ आइ तऽ कहि दिहब कि लड़की बौकिए छै सिंपल सी बात बजबे नहीं करबे गै जे जे पूछतौ तै के जवाब तोरा खाली दै के छौ हाँ नौ गाँव छै। पूछतौ तोरा नौ गाँव बतबै के छौ हाँ बता देबो कनिया अहाँ जल्दी सन दाई के तैयारी कऽ के अच्छा, लाउ ठीक छै, आ, चाय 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 चढ़ा ठीक छै, चाय बना के जल्दी सन पहुँच हम दरवाजा पर देखै छी कुटुम के। अरे बताइए ना हमरा जेना शादी आइए छै अरे कुटुम आबि गेलै दरवाजा पर बैसल छै तऽ घर पर एतै ने आय ओ सही बात छै अहाँ जे छै कनि और मेकअप सेकअप जे छै बढ़िया से मारि लिअ हम तब तक चाय चढ़ा दै छी साजन जी मेरा उस पार है मिलने को दिल बेकरार है भोची कहीं के। अरे अहाँ के सुझाई नहीं है। भौजी गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै। की गलती भेलै? की गलती भेलै? बियाह के अखन बातो पूरा नहीं भेल, अखने से स्नेह के सपना देखे लगली। की कहै छी भौजी, ई दिन बेर बेर नहि ने हेतै, ताहि दुआरे दिल बेकरार भऽ गेलै, बेचैन भऽ गेलै। की करू? अरे चुप रहू आ जाके तैयार हो, कुटुम सब आबि गेल छै दरवाजा पर। ओना तऽ हमरा सुंदर दिखै के छै तब ने दूल्हा एके बेर नहि पसंद कर लेता। गई गई खेला करी जे छै, अपनो बात सुनत आ हमरो बात सुनत। जा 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 जा, की भेलै यौ झुनालाल बाबू? किया अहाँ फेंक देलियै? तेहन खट्टा आनि लेलहुँ संतरा से लेके। ओ खट्टा छलै? जहर खट्टा छलै एकदम। बुझियौ बाबूजी, ए। चीक कर काहे ने लिए ई फ्रूट? आय ना। चीक कर काहे यौ ने लिए जे झुनालाल खट्टा बाबू, निकल की गया? बताबू अपने के, आइ काल्हि ओरिजिनल सामान कहाँ मिलै छै। गप नहीं लड़ाओ, बचिया के बजाओ जल्दी। अच्छा अच्छा अच्छा, बजबै छी बजबै छी। हैया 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 हैया, ला, जल्दी जल्दी जा, जल्दी जा। हैया आबि गेलै आबि गेलै आबि गेलै हमर बचिया। राख राख। गोर लागै छियै। गोर लगा गोर लगा। झुनालाल बाबू, हाँ, इएह हमर बचिया भेल, देख लियौ। बौआ लड़की केहन छौ? बाबू बड़ सुंदर लगे है लड़की, बड़ सुंदर लगे है। दाइ आब न आब न, अतऽ बैसा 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 बैसा। हम समय दे के पाँचर में खड़ा भऽ जाइ छी। कनि अहाँ कनि दैये ने खड़ा। मत छियै। हाँ। कहलहुँ झुनालाल बाबू, हाँ, जे भी बात पूछबाके या तऽ हमरा बच्चा से पूछि सकै छी। देखियौ समय केहन छै। हाँ, एके बेर हमर पूछत बचबा, हमर पूछत। ओ अहाँके बचबे पूछत? हाँ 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 हाँ। तऽ कोइ बात नहि, कोइ बात नहि। की कनिया? ठीक की? छै बाबूजी, पूछे देथिन, लड़के पूछथिन। बौआ बतिया ले जे चीज बतियाई के छौ। ठीक है बाबू। कहलहुँ, अहाँके जे भी किछु हमरा ननद से पूछबाक यऽ अहाँ पूछि सकै छी। ठीक छै। अहाँ तऽ कनिया गे, अपना सब रहबै तऽ केना पूछथिन? सही बात कहलियै बाबूजी। अपना सब साइड भऽ जइयौ ने। कहलहुँ जे जे बात पूछत ओकर सही सही जवाब देबै। हमसब जाइ छियै कांतिमे। हाँ सिखा दियौ सिखा दियौ। ठीक छै। आ चल अहाँ देखियौ काम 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 काज अच्छा, देखियौ। ठीक छै, हम देखै छियै। कहलहुँ समय हँ, आउ ने खैनी खैनी खा लै छी। लगाउ। आउ आउ। कहलहुँ कि पढ़ाई कते तक केलिए अपने? एहि साल ग्रेजुएशन फाइनल होते। ओ एहि साल ग्रेजुएशन फाइनल करबै? नाम की भेल? फोफी कुमारी। बाबूजी के? श्री चुनालाल। ओ और सब की करे के विचार छै? हमर तो बस या कि जब एते पढ़ाई लिखाई करबे केलो तो कुछ नौकरी करती, छोटो मोटो किया नहीं होय पर नौकरी करबे शादी के बाद भी। ओ खाना पीना में की सब बना लै छियै? सब कुछ बनाबे अबै छै। चोखा बनाबे अबै है आलू के? हाँ चोखो बना लै छी, मेथी के पराठियो बना लै छी, हर चीज बना लै छियै। बैगन के भरता? हाँ मसाला भरि के तोड़ि दै छियै। तरुआ तोड़े अबै है बैगन के? हाँ आलुओ के पिठार पीस कर बेसनो में। अच्छा ठीक है। रीलो सब बना कऽ फेसबुक पर लोड करै छियै? हाँ कभी कभार कर लै छियै जब शौक लगे है तब। बुझियौ तऽ फेर विवाह के बादो भी ई काज करबै रील वाला? तो ओहिमे कोई आपत्ति? आपत्ति हेतै नहि। आइ हम अहाँके दुल्हिन बना कऽ लऽ जायब एतऽ से, आ ओहिके बाद जे अहाँ रील बना कऽ फेसबुक पर लोड करबै तऽ हमरा खराब लगतै ने ई बात। खराब किया लगतै? सही लगतै। खराब किया लगतै? ओहिमे कुछ गलत थोड़ी ना करबै हम। ओनाहिते अहाँ से मजाक केलहुँ मजाक केलहुँ, लेकिन हमरा हिसाब से हमरा अहाँ बड़ पसन्द छी। हम छी की नहि पसन्द अहाँके? बाजू। आइ बौआ पसन्द भेल ना? हाँ बाबू लड़की हमरा पूरा पूरी पसंद है। पाहुन पसंद पड़ल? कहली हमर ननद से पूछलियै सबटा बात के जवाब देलक? ए अहाँके तऽ ननद जे है टनाटन बजै छथिन, जे सवाल पूछलियनि तकर धड़ाक धड़ाक जवाब देलखुन हँ। कनिया कनिया। जी बाबूजी। कहलहुँ लड़का केहन लागल अहाँके? लड़का तऽ लाखों में एक छै, एकदम सीधा सादा छै। पसंद पड़ल ना? एकदम हीरा छै। हमरो बड़ा पसंद ये लड़का। बात बात बढ़ा। तो बात आगे बढ़ा दै छियै। कहला झुनालाल बाबू। हाँ चुनालाल बाबू, जब अहूँ के लड़की पसंदे या आ हमरो सबके लड़का पसंदे हाँ, या हाँ। तऽ बात कथी के विलम्ब केने छी? बात की विलम्ब के? हम तऽ कहै छी छेका छेकी कैये लिअ। हमरो तऽ सएह विचार में आयल, लड़की के चेक दै छी एके बेर हमरा दिन तक आपके। हाँ हाँ, दिन बाबू, बढ़िया तका कऽ तकर खटिया बाद दऽ सेहो कहि दहक। बुलेट? हाँ बुलेट। हमरा लड़का के मांग छै एगो बुलेट गाड़ी। देखियौ गरीब आदमी छी, बुलेट गाड़ी कहबै तऽ एगो दूगो पाइमे तऽ नहि आबै छै, से हम दऽ देब। आँय। देखियौ अखुनका, लेकिन जे सकरता हेतै सरकार, हम ओहिमे कमी नहि देब अहाँके, कमी नहि। हमरो तऽ लड़का तऽ मांग छै तऽ देबै ने कोनो चीज कि नहि? अच्छा ठीक छनि, हम हिनका बेटा के कहि देबनि, गाड़ी जे छै मिल जेतनि हिनका। अच्छा ठीक है, चलू हमर पुतहु गछि लेलक अहाँके बुलेट गाड़ी दऽ। आठना सोना के हनुमानी से बना के दिए पड़त। बुझियौ बुझियौ यौ पाहुन, मन कते बढ़ि रहल यऽ हैं? अहाँके नहि मन है? अरे हमरा सबके शौक नहि होइ छै विवाह में जे छै अहाँके सोना के हलमानिए ने गर्दन में चाही, ओहो जे छै हम दऽ देब। तब ठीक आ बिना सोना के बियाह तब करना। विवाह फाइनल है बुझियौ। अरे मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई, गुपचू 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 गुपचू। क्या गाड़ी, क्या हाल है? कोना रे, कौन है तो? भाई के रिश्ता आयल है कना, तू एतऽ भंग करे ले आबै छै। चल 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 ए, निकल। हट! कौन है हमसे पूछता है रे? पूछना है तो अपना बेटी से पूछो कि हम तुम्हारे कौन है। बाबूजी क्या है लड़का? दाई। आय अनाम शनाम बोल रहा है तखनी से। आय अहाँ चुप, अहाँ बैसू, अहाँ बैसू, अहाँ ए, बैसू। तुम यहाँ से चले जाओ। ए चोटा आरामजादा, मारेंगे ऐसा चमेटा कि यहीं मुत दोगे, यहीं मुत दोगे। हमको तो मार। अरे के छी अहाँ? ए के छिए, भूल गेला हैं के छियो? अरे तू अपने आशिक से, तू अपने लवर से पूछ रहल छै कि के छियो? आशिक? हाँ। लवर तू? तू हमर? बाबू। हाँ बौआ। ई की सुन रहल छी हम? ई की सुन रहल छियै? ई तऽ बच्चे खराब बात सुनि रहल छी बौआ रे। ई छड़ा कहै आशिक छियै हम। हाँ। आइ आगे केहन भऽ गेलै? एते चीज होला के बादो तू हमरा बिसरि गेलै आ तू चलला हन शादी करे ले। काटि देबै के जे तोरा से शादी करतै के। ए हे अपन जिंदगी सही सलामत चाहे छै ना त एतऽ से लौट जो, त दुन्नू के काटि देबो एते। कन्या ई सब की सुनि रहल छियै हम? अरे वएह तऽ किया बकवास करै छी? किया छै तुम सब छिनबो करै छै ई सब? हकिन देखी हमर घर देखी भऽ रहल या ओहि बीच में तू हमर बदनामी न कर, नहीं कर बदनामी। ओ हम बदनामी कर रहल अरे छी? हम तो तोरा छिनबो नहीं करै छियौ। अरे तू अपना माय बाप लग ना एना नहीं अथी कर। अरे दाई दाई की सुनि रहलियै? बाबू हम सही कहै छियौ, हम नहि चिन्है छियै। बेटा मंगरुआ, तू रंग में भंग जरूर कर रहल छै, जेना जेना तोरा कहलियो तेना तेना तू जा रहल छै। हाँ। आइ गे हे तो बात तू भगवान, बिसरि गेल होबी जे हमर वाला बच्चा तोरा पेट में पले होतो। अरे तोरी के बाबू तोरी सुनल हक तू? सुनल हक? सुनलियै रे बौआ आ रे। लड़का वाला बच्चा ओकरा पेट में पलि रहलै हन। बाप रे बाप रे बाप, बौआ एहन सब नहि करू। रिश्ता कैंसिल कर, हाँ। रिश्ता कैंसिल कर। हे भगवान, ई सब के बाजि रहल छै? ई सब के सुनि रहल छै? देख। अरे सही सुनि रहल छी। अरे हमरा पता बा इल्जाम तू किया लगबै छै? किया हम तोर के बेगाने छै? कोन दुश्मनी तोर हमरा सँ? कोन दुश्मनी? हम तो तोरा चिन्हबो नहि करै छियौ। आय आय तब हमरा पता पर इल्जाम, हमरा पेट में तोहर बच्चा। बाबू ई झूठ कहै ह। हाय चुप चुप, तू तो आगे किछु बाजि नहि सकै छै। बाबू हम नहि सोचने जाउ छलियै कि चुनालाल बाबू, हम चलै छी। नहि हम कोना सरकार अपने कतऽ जेबै? ई रिश्ता कैंसिल बुझियौ, रिश्ता कैंसिल बुझियौ। देखियौ केना ई रिश्ता ठोकरा के नहि जा। केना नहि अहाँके लड़की। अरे सब काला करतूत हम सुन लेलहुँ अपना आँखि से। देखियौ जे बात देख भी लेलहुँ, जे बात देख भी सुनै लेलहुँ। छियै ओ गलत छै। हाँ, गलत छै। गलत छै। केना हम गलत आँखि में मानलियौ? धूला नहि झोंकू हमरा। सामना सामनी बाजि रहल तऽ केना हम गलत अरे मानलियौ? हमरा दरवाजा पर से ओना नहि घुमि के जाओ, ओना नहि घुमि के जाओ, नहि तऽ समाज में हमरा अरे बाबू, बेइज्जती भऽ जायत। हाँ, हम चललहुँ, हम नहि बाप रे बाप। अरे की बात? के छे तू? के छे? ई सब बात तू किया बजै छी? देख हे तोरा बढ़िया जगह पता हो कि तू ने हमरा ऐसे पहले कहियो देखने चली आ ना हम तोरा देखने चलियो, तो फिर ई सब बात किया अरे किया? पूछबे को तो ओकरा से पूछ ले तू, हमरा से तू की पूछे छै? पीछे पलट। ओकरा से की पूछे छी? सही कहि रहल हो मंगरुआ, देख लेलही बनुकवा से टकराई के नतीजा। बनुकवा तू? हाँ हम। अरे अगर तू हमर बात मान लेने रही तो आज तोरा ई दिन देखे के नहीं मिलता को। लेकिन ई काज तोहर चलो। हां हाँ। अरे एकरा सबका भेज का- प्लान हमर छले, जेना जेना मंगरुआ के कहलिए तेना तेना केलके। आब देखी हमर खेल, अखन त और नहीं त अखनियो समय छौ, मान जो। देख तोरा जते कुछ करे के हो कर ले, लेकिन तू जे चाहबी कि हम और तोरा प्यार में गिरबो कहियो नहीं भ सके, कहियो नहीं। देख लेलही ना अते तोरा तोरा लेल अते कम छौ की हैं? और देखे ला चाहे छी तो और देखा देबो। तोरा जे करे के हो तो से तू कर ले, लेकिन देख चल ली दोस्त। तू ठीक नहीं कर रहल छे। चल मगरुआ। ओए बात पर तोरा पछतावा हो तो पछतावा। देख लेबो। देख लेबो की पछतावा हो तो पछतेबे तू एक दे। हे भगवान, हे भगवान, ई की भऽ गेलै? जे गलती हम केलियै ने वही गलती के परिणाम भुगत रहल छी। अरे अब की गलती करो, हम तऽ जे छै रिश्ता टुकरा के चल गेल। भौजी, हाँ? भौजी कम से कम अहाँ सब तऽ हमर बात समझो। अरे कथी बात समझू? हैं? बाबू, बाबू जे भी ओ कहलका सब झूठ है। हम यहाँ नहीं छियै, हम तोहर बेटी छियै, हमरा पर विश्वास नहीं है। है चुप चुप, तोहर तऽ आब मुंह देखै ला नहि हम चाहै छी। तू हमरा घर से निकल जो, नहीं तो कुट्टी कुट्टी काट देबो। अगर एहि घर में रहबे तो कुट्टी कुट्टी काट देबो। कनिया बाबू मुंह के ताके जा तू। बाबू चलू अहाँ। भौजी बाबू के समझाबियो ना। अरे सही बात कह रहल है, ते चलते जे छै और हमरा तरफ से जे छै सुतल में उठ उठ के अहाँ जे छै छी एहि तरह के बात करो। अरे हम तो कभी सोचे नहीं चली, कम से कम अहाँ सब तो विश्वास करो। या भौजी लेकिन भनुकबा ये तो हमरा साथे ठीक नहीं केले, ये तो हमरा साथे ठीक नहीं केले। देखनी देखी तू एकर परिणाम ना तोरो भोगता पड़तो। हम अपन बाप के बेटी छियै, एकर बदला तोरा से हम नहीं लेलो तो हमरो नाम पॉपी ना है। गे दैया, गे दैया, हमरा बेटी ना बच्चा कह के हमरा ई मर्दावा छोड़ देलक बनुकबा। ई मौगी के छै? हैं? रे बचल कसवा बाप पोता, तू आया बैठल छ कुर्सी पर। हैं? अहाँ के छी? हैं? हमरा घर ला केना केना कहै छी? हाय, हम के छियै? हम ओकर बहू छियै। आ के छियै? आय अरे तू पागल हो क्या? 6 साल से हमरा से प्यार करे टुनकी वाला। अहाँ से 6 साल से प्यार करैया? हाँ, हमरा छोड़ दे। अरे बात सुनो, बात सुनो, ये पागल औरत है, मैं इसको जानता नहीं हूँ। अरे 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 रुको ना, अरे ये पागल है, मैं इसको नहीं जानता। अरे आई, अरे बात तो मेरी सुनो, बात तो मेरी। अरे अरे आराम से, आराम से, आराम से। उठ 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 उठ। बनुकबा जी। खुफी तू? अच्छा तो अब दू दू गो कन्या छै। ओ एगो कन्या के होनहारियो छै। ओ एकरे वाला छै पेटना का बच्चा। तोरा देख के लगे जेना कि धुलाए लगले बढ़िया झिका। दोनों मिल के मार लगे ना चला लगा। कोनो बात नहीं, कोनो बात नहीं, हमहूँ डंडा के व्यवस्था के लिए हन। गाँव वाला सबके फोन कर देने छै, सब आबै छै डंडा लऽ कऽ। अत्ते मार खेला के बाद फेरो डंडा के मार खेबे? अरे ओतबे नहीं होय के बाद पुलिस लाइन में लगल छै। पुलिस? ओहो मारतै। तू बाबू। घर में कतौ जाइ छी? घर में, घर में बैठल जाइ छै। घर में कतौ जाइ छी? जबी कतौ? 6 साल से केकरो जरे, 9 साल से केकरो जरे। आब तो हम हूँ नया में भऽ गेलियो ना। तो आब ई दू दू गो कनिया नहीं, तीन तीन गो कनिया रहतो ना। तो तीनों तरफ से तो खाला पड़तो। चटकन आय, चटकन खाला पड़तो। हम तोरा से बदला ले लियो, ते द्वारा तू हमरा से बदला रहल छ ने? हाँ? की कहली, की कहली, की कहली? मतलब हम तोरा से बदला ले लियो, ते द्वारा तू हमरा से बदला ले छी ने? हाँ, आ तू सही सही बात तू हमरा साथे की केली? तोरा से? हाँ? मार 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 सब, मार सब, सबके जिंदगी के साथ खेलता, सबके साथ खेलता। अच्छा खार हो। अब सही सही बात की हमरा साथे तू की की केली? केना के हमर हिस्सा तोड़ैली? तकर बाद तोरा छोड़बो नहीं तो नहीं छोड़बौ। देख, हम तोरा से प्यार करे चलियो आ तू मना कर देली, तै दुआरे हम मंगरुआ के कह के तोहर शादी तोड़बेलियो और अते बड़का साजिश रच के तोरा रिश्ता में हम जे है से काट बन के खराब हो गेलियो। यानी कि ई जते बात केली सारा बात झूठ थे ना? हाँ, सारा बात झूठ छो। झूठ थे ना? हाँ। तू हमरा साथ बदनाम करे के कोशिश केली ना हमरा तू? हाँ तू मना कर देली ताहि दुआरे तोरा बदनाम करे के कोशिश केली। अच्छा की बाबू सुनला है ना? हाँ दाई, हम तो सुन लेलियै। की कुटुम सुनलियै ना? हो चुनालाल बाबू, हम हमरा बेटी के फंसबै के चक्कर में की केलकै? सहिए में कहै छियै, गलत केलकै फंसबै के चक्कर में। हाँ बाबू, अब कहियो हमर बेटी गलत छै कि ई छोरा गलत छै? ई छोरा गलत छै। छै ना? छाड़ा गलत है, ई छाड़ा गलत है, यह गलत गलत के गलत केलकै हन। ताहि दुआरे तऽ गलत के साथ हमेशा गलते करे के चाही। बहिन भऽ गेलै काज, आब निकालि लेबू, ओकर जरूरत नहि छै। ठीक छै, निकाल। यानी ई कपड़ा कुछ नहीं छलै, एकरा पेट में बच्चा नहीं छलै? नहीं, जब धोखा। हाँ धोखा। जब तू पैसा दऽ कऽ हमरा बदनाम कर सकै छी तऽ हम पैसा दऽ कऽ तोरा किया नहि बदनाम कर सकै छी? आँय, तोरा किया नहि? जो बहिन जो, तोहर काज भऽ गेलो। ठीक छै बहिन, जाइ छियौ, जो। भऽ गेलै हमर काज। कहला आब जे भी बचल खोचल खलकोया छै ना, जा कऽ बेलना लऽ कऽ मारि मारि कऽ मारि मारि कऽ उधारि दियौ। जा ओकरा तऽ हम चमड़ी उधरबै बेलना। गे मौगी गई, आराम आराम से मारिया गई। चल बतबू। चलो बाबू चलो। ओनाहितो भी अब तऽ हमरा से हिनका सबके शादी तऽ करे के छै ने, कियाकि हम तऽ गलत लड़की छियै ना, ताहि दुआरे चल अपना घर। नहीं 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 नहीं, एहन बात नहीं करियो, एहन बात नहीं करियो का। अहाँ तऽ साक्षात लक्ष्मीनिया छी का। हम अहाँ के बात के बुझि नहीं पेलहुँ, समझ नहीं पेलहुँ, ताहि दुआरे हमरे में गलती छै का। बात खत्म करू, हम विवाह शादी कहिया करब से बात बढ़ाओ आगे, ओ बात करू। हम बेटी से, अहाँ के बेटी से बियाह करऽ तैयार छी। जब तैयार छियै तऽ झुनालाल बाबू। हाँ चुनालाल बाबू, जाउ अहूँ घर पर बियाह के नीक दिन तका कऽ आ तकर बाद हमरा ओतऽ आयब लऽ के। ठीक छै चुनालाल बाबू। जाउ जाउ। ठीक है बाबूजी, चलै छी हम। आ नीके रहू, जाउ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै केहन केहन लोक होइ छै अपना गाँव समाज में। अगर ककरो रिश्ता आयत ककरो दरवाजा पर तऽ एनाहिते चुगली लाड़े ला चलि जायत ताकि ओ रिश्ता टूटि जाय, एनाहिते बदनामी करे ला चलि जायत ताकि ओ रिश्ता टूटि जाय। लेकिन एना नहि करैके चाही यौ सरकार। केकरो घर बसा दियौ, केकरो घर उजाड़ियौ नहि। हैं, जब बसा नहि सकै छै तऽ उजाड़ैके काम किया करै छै? ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जेहन गलती लड़का केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।